अखन हम माँ संगे बाजार गेल रही आओर मम्मी सब संगे जहन अहाँ बाजार जेबै तऽ अहाँके महसूस हैत जे अहाँ बुड़बक छी। मतलब किएकि की होइ छै, हम अहाँ जे दोकान जाइ छियै, खास कऽ कऽ लड़का सब, तऽ हम अहाँ जे दोकानवला जे कहलक ने ओ पाइ दऽ दैके छै आ लऽ लैके छै। लेकिन मम्मी सबके अगर मानि लिअ जे कोनो साड़ी छै आ कहलकै ओ 2000, तऽ मम्मी सब कहतै 500। हमरा तऽ होइए जे मारि फसले, दोकानसँ भगा नहि दिए। लेकिन ओ कहत नहीं आंटी इतना में नहीं होगा। हम कहते, ऐसा ही ले गए थे, 400 में ले गए थे, आपके बगल से ही ले जाते हैं, ऐसा नहीं है जो पहली बार ले रहे हैं, बहुत ऐसा हम लिए हुए हैं। तो नहीं आंटी ये चीज़ नहीं होगा, ऐसा नहीं होगा, वैसा नहीं, ये कम से कम आपको पड़ेगा 1500। मम्मी कहत हाँ 500। हम कहै छियै गई माँ लऽ ले, छोड़ि दही, कम तऽ कऽ देलकौ 500। कहै चुप। फेर ओ कहत नहीं 500। ओ कहत आंटी ठीक है 1200। कहत 500 में देना है तो दीजिए। ओ कहत आंटी लास्ट 1000, इससे नीचे नहीं होगा। तो माँ सब अहाँके ठीक है तब दूसरे में ही ले लें। अच्छा आंटी 800। मम्मी कहत नहीं 500। तो कहत नहीं आंटी नहीं आपका नहीं मेरा 600। कहत नहीं 500। अच्छा ठीक है आंटी नुकसाने होगा तो होगा, रख लीजिए 500 में, अब क्या। हमरा तऽ गुम। अब बताउ कतौ 2000 के छलै, हमरा अहाँके 500 कम कऽ देत तऽ कहितियै जे बा कते कम कऽ देलकै। लेकिन मम्मी सब 1500 कम करा लै छै, मतलब जते कहलकै ओहिके अहाँके तिगुना कम करा लेलकै। मतलब गुम पड़ि जायब ने, मतलब जे 500 के सामानमे अहाँके 1500 डिस्काउंट, एहन मतलब ई माए सब कऽ सकैए। ई भारतके हर माँके अन्दर कहि सकै छी जे हर औरतके अन्दर ई कला छै जे ओ देख कऽ सामान बुझि जाइ छै। आ हमरा अहाँके तऽ ठकि लेत, बुड़बक बना लेत। नहि हम अहाँ लेबऽ लगबै जे ओह प्रतिष्ठा घटि जायत, मोल मोलाइ करबै तऽ प्रतिष्ठा जो बचायब तऽ पाइ गवायब। ताहि दुआरे हमरा जहन ई सब चीज करैके रहैए, कोनो कपड़ा लत्ता रहैके रहल तऽ मम्मीके आगाँ कऽ देलहुँ, माँ तू जो। मम्मी अगर गेलै तऽ जे शॉपिंग हम करितियै 15,000मे से हमर माँ 5 से 6.5 6,000 तक निपटा दै छै। एहि सबके माँमे गुण अइ। तऽ एहिसँ की सिखलियै जे कपड़ा लत्ता या मार्केटिंग करऽ जखन जाउ एहि सब चीजके तऽ माय सबके लऽ जाउ, माय सबके माँ सबके आगाँ कऽ दियौ, ई सब अहाँके तुरत 2-4 हजार रुपैआ बचबा देत। की भारतीय मम्मी सबमे ई गुण छै कि नहि से कहू, सब मायमे ई गुण छै कि नहि?